ना बाजू न, कथी भेल कहबै तब बुझबै नहि। एक तऽ घर में सब टेंशन में है, ऊपर से यहाँ नहीं कुछो कहै छी। भौजी, आइयो हमरा बहुते पिटल गया। पिटलक अहाँके? गे माय, गे माय, कहियो फूलो के चाटी हम सब नहीं मारलिए। ये बुआ, पीत खिस में कुछो नहीं करू, कुछो गलत कदम नहीं उठाओ। भैया भौजी हो बने, दुनिया के बात नहीं सुनू। भैया, भैया यहाँ के नहीं हो घर में, हम केकरा जाके ई दुख के बात कहू? आ जेकरा कहबै से हमरा ननद के मारे पीटिए। सब एके गो बात कहते कि तोहर ननद खराब हो, वही गलत हो तब मार खायो। लेकिन हम बुझे छी, हम बुझे छी हमर ननद के आने नहीं है। भौजी, भैया के कुछो नहीं कहबै, आर तऽ भैया के टेंशन भऽ जेतै। बौआ, हाँ, टेंशन नहीं करू। हाँ, अभी चुपचाप रहू, भैया के घरे आबे दियौ, हम सब बात कहै छी। केला नहीं कहबै? कते दिन अहाँ बर्दाश्त करबै ओकरा सबके मारि पीट? कते दिन भऽ गेल बियाह केला से हाथ छोड़ि अब अहाँके भैया कहियो हमरा पर हाथ छोड़लक देखलियै? छोट से जवान भेली तऽ से तऽ कहियो नहीं हाथ छोड़लक भैया यहाँ पर। किस्मते खराब है हमर, की जाने गेली हमरा किस्मत में कथी लिखल है। भौजी, हम अखन बाथरूम में छी, अखन फोन राखि दे। सुनो तऽ हमरा देखते तऽ बहु ने मारते। होते बौआ, चल जाओ घर में। गे माय, गे माय, हमर ननद बाथरूम सब में कह नहीं है। ज्ञान दिन देखा देलो भगवान। ओकरा लागी नहीं छो तू, कोन गलती बेचारी कह देलको से ओकरा ओहन दशा लिख देने छो? हमरा तऽ बुझाइया कि दहेज लागी ओकर साउस एते करे है। दहेज नहीं देने हेतै दुआरे हमरा ननद के ओते दशा करे। केहन आदमी सब होइ है? ओकरो घर में तऽ बेटी होते आइ ने काल्हि, ओकरा बेटी पर कोई होना करते तऽ कते बीतते ओहि बेचारी धिया पुता के? कोन गलती है? हमरा नहीं कुछो तब ने नहीं देलिया। झोपड़ी में रहै छी तऽ हम केना के कुछो दिए के सामर्थ्य रहते हमरा? हमरा वही बात के शंका मारैया। ओहि दिन तकरा हम कहै छी लाइफ को, ओकरा घर में कोई ओकरा कोई एगो बात नहीं कहै छलैया से आइ ससुरा गेलै तऽ ओते दुख कटै है। हाँ, तैयो कहै भैया के नहीं कहबै, भैया के टेंशन भऽ जेतै। भगवान ओकरो देख दो एक नजर। गे गे, सटि गेले कि मरि गेले? ओहि बाथरूम में घुसले या से घुसले ओहि तकनी से किया नहि गेलियै? ओहिमे कथी करै छै? कैला बुढ़िया झूठे के जते चिचिया है। गे my, सोना, सोना, तू चलि गेले। सोना, कथी भेलो? कैला ने पहुँचे छै? कैला बाजब हम रे? गई तऽ तोरा कथी भऽ गेलौ? ओते तार के बजे जब ब्लड प्रेशर हाई भऽ जेतौ, तोरा मन खराब भऽ जेतौ। हाँ, ब्लड प्रेशर भऽ गेल तोरा देख के, तोरा बहू देख के। कथी करलक हमर बहू? कतऽ गेली हमर बहू से? बाथरूम में हौ। कथी करू छै हम केन गेलौ? आ हमरा की बुझाइया? करे। केकरो से बतिया जो हेलो फेलो करे छौ। बात करे है? हाँ। आँय? अच्छा ले, हम देखै छियै। हाँ, जो ना देखीगा ना। अच्छा ले, गेट लगा के देखबै केकरा जोरे बात करे। हाँ, जो करे नजर रखिए। अच्छा ले ना, तू जे कहै छै से करबे करै छु। कनि आरामो से बोलबे तैयो होतौ। रे यार, राम वाला कहा दुनिया में आराम से नहीं बजै छी, तोरा सबके हरान करै छी। ए, कतऽ गेल छलियै? नहि कतहु गेल छलियै, बाथरूममे छलियै। बाथरूम में जाके केकरो फोन करै छियै? कहाँ बतियाइ छलियै केकरो जेना, मोबाइल चलबै छलियै। हाँ तऽ से है, केकरो नहीं मैसेज करे के है आ अपना घर के बात दोसर ला शेयर नहीं करे के है, जे बुझ जाओ। हम नहि करै छी कुछो नहि शेयर। आ शेयर करली तऽ देह पर के चरसा घीच ले। जकरा यौन दै छी ने तकरा धौलो दै छी हम, जे बुझ जाओ। हम कोनो गलती करब तब ने हमरा अहाँ कुछो कहब। राति गलती रहलै तऽ अहाँ पीट देली। अब गलती रहे कि नहीं रहे वो हमरा नहीं मालूम। माई कहलक तऽ हम अहाँके पीट देली। तऽ फेर अहाँ केकरो बात पर पिटली ने? विशेष घोघनो नहीं जे कहि दै छियौ। कहाँ मोबाइल? ला लाना, मोबाइल चेक करै छियौ। एते अहाँ चेक करू, केना जाइ छी। नहीं हेतै हमरा तऽ कहाँ कतौ बात करे है माय झूठे के रही कौआ जी का क्या क्या करे दिमाग खराब कऽ देत रही बात करते तऽ रहिते नंबर ऊपरे में हाँ भाई कहाँ कुछो कहाँ केकरो जरे बात करे छला केकरो से नहीं बात करे चलुआ कि छुपा छै हमरा से देखी तऽ आइ तक कोनो बात छुपैलू हँ दुनू प्राणी के जे बातचीत होइ से तऽ हम तोरा कहिए दै छियौ हाँ, से आ छुपाइबे हमरा से बेजुत्ती चलबे तऽ तू ही जानिए तोरे लागे तोरे पर पड़तौ गई कोनो काम कर तऽ तोरा से हम पूछै छी पूछै छी से कहता पूछै छै लेकिन फंसा दै छै नहीं नहीं मैं तोरा नहीं तोरा नहीं फंसेबो अब तोरा बुझाय हो जब फंसबे आ बेटा छियौ तऽ महतारी के केना फंसेबी से कहता हाँ से हे कहै छियौ फेर हमरा उल्लू नहीं बनैये आ उल्लू बनेबे तऽ बड़का नतीजा में पड़ जेबे खाना खैला खाना खैली अच्छा ले आराम करता रे आराम करता ले जे है से सही या बहुए हम कोई नहीं छियै हम ई छियै से एकरा दुनू के हम पानी पिया देबै कते बेर जाम लिए दू हाँ धरू ताले पानी लाओ ना हाँ सोना छलियै फोन कयने कथी भेलै सोना छलियै फोन कयने चला ओकरा मारने पीटने ही मारने पीटने है बड्ड कनै छलै हमरा लग फोन करके फोन कर करै छला कि तू मन तराबै छी ओकरा कि झगड़ा कर लड़ाई कर ससुरा में बात बजै छी हम केला मन चढ़ेबै जेकरा जे दुख रहतै से नहि कहतै हमरा कथी कहै छै कथी कहै छै ओकरा हम ओकरा लागे हम पहिले ने पठा दिए केला एना बजै छी एते दिनसँ बहिनसँ बड़ प्यार छल आ आइ एते दशा करी तऽ प्लेन पठा दी एना कहू बोलै आदमी तऽ कथी कहै छै हमरा कहू ने हम कथी करू काम करू कि हम कथी करू ओकरे हम टेंशन धक रहू ये काम आगा पाछा होबे करतै बड्ड कनै छलै सोना एक बेर जाउ ने भेंट कऽ लेबै ठीक है ठीक है जो करे छो तो जो करे जो अब काम खत्म करबे तब ने जेबै हम तऽ कहै छी अखनते चलि जाउ बड्ड कनै छलै फोन पर अहाँके कैला नहि विश्वास होइए के तऽ हम बुझलिए बड़ कनै छलै अब जे काम छोड़ दिए आधा आधा कट कट ले दो तऽ काटि लेतै तऽ की भऽ गेलै बहिन के जब तऽ काटि देता ए कहिता तुम दिमाग के दही बनबै छै तू ना या एक घंटा में 1:30 बजे तक 1:30 तक कट तऽ ताबे फेर ओकरा गाँव पर जायमे टाइमो लगतै चलू ने छोड़ि दियौ आ आइ हाफ डे कतऽ गेल मिस्त्री है यौ हां है सुनो ना एकरा बहिन के कनी मारपीट कर देलकै बुझला होता तू आई सम्हार ला मिस्त्री के जिया कहि दिया किया कनिया कहि चल ही पर कपड़ा के मम्मा मसाला मिला ले ले चल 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 मिला कपड़ा हे हे ओते फोन नहीं करू वहाँ बुझली नहीं गाँव के लोग ने यहाँ पर नजर दै नहीं के कहीं टोकन पाली के कते फोन अभी भरि दिन 50 बाजी फोन अभी है हे ओते फोन नहीं करू हमरा बड़ डर लगे बुझलिए ओहनो गाँव के लोग के आदमी अथी आगू में हम गिरे पड़ल छी आ ओते जे अहाँ फोन करबै तऽ केना के हम गाँव में रह सकबै एगो तऽ के झगड़ा लगबिते फिर छी हम आ एक तऽ अहाँ ओते परेशान केने छी हमरा हे अभी राखि दियौ फोन कनिका खाली में करब भेंट कराउ ये हम भेंट कर लागे हम ओते गिरल नहि छी बुझलिए ने ए बुझा है पुतहु के हाथ के नेंगरा गेल है खा कऽ तोरा देखाय नहि दै छौ से नेंगराइ छी कि सोझ भऽ कऽ चलै छी ए माय सोझ भऽ कऽ चलै छियै हमरा लागल के पुतहु हाथ के एखन से टेढ़ भऽ कऽ चलै छी अहाँ चुप गे भगौरी अपना आयल से भाग पड़ा कऽ कतऽ खैबे कतऽ रहबे कतऽ सुतबे से तऽ कोनो ठेकाने न आ हमरा कहै छै हमरा पुतोहु के कहै छै हे माय ओना नहि बाजू बुझली ने हमरा घर में खाय लागे नहीं आइ छी कि सुतऽ लागे तऽ अहाँ पटपराइ छी बुझली ने हम भले भाई के बियाह करै छी पर हम अपन जिंदगी ने आसमान कऽ जी छी बुझलियै केको दूरा पर छी खाय लागी चुप गे केहन दशा से हम नहि देखै छियौ हमरा लए बोलै छै सतबरती ई हवा ऊ हवा ऊ हवा पेट पर तऽ डराम गिरै छौ हमरा बुझाय के ना कि अहाँ के पुतहु अहाँ के खाय लागी नहीं देलक आइ बुझाय जे हमर पुतहु नहि देलक खाला क्यों देले खाला लोले थोड़ि देबो मार के मार बढ़िया मार देलक हां फुटिया दबा दो अहाँ के हां ई अहाँ कमा के से मार छी हमरा यहाँ चिकन का कहै छी त भरा देलक ककरा के लगे से तोरा के लोटो खा तोरा के लोटो छियै हम सबके छियै कोलू में पेरने छियै से कहि दै छियौ। त अहाँ अपना घर के लोग के कोली में पेरे बुझली नै, हमरा ला नै, हमरा नै छोड़ दू ओते ओते, हम अपने छी तखन पहले बुझली नै अगराइल। गे अगराइल आ सगराइल रह, अपना घर में सीमित रह। त अपने घर में सीमित छी, अहाँ घर में नै जाइ छी। हमरा घर में कोई तकते नहीं, ओकरा दुनू आंख निकाल के गोटी गोटी खेलबै। ये तना अहाँ के छोड़ दे, अहाँ पुतहु के छोड़ दे, जाओ ला सा। गे हमरा पुतोह के कथी कथी हम करबै आ बेटा के कोई नहीं। ओ पुतहु बनथी लर भटकी ओइ स। हमरा घर देह में ताका गे, हमरा घर में देखी न की की होतै से हम करबै हम। ये के की हो जाओ न ता बड़का ई फ्रिज नहीं बना के भेज देलक, फ्रिज फ्रिज के पानी पिए छियै। गे पीबे करबै की कथी नहीं सुख करबै, अभी तक टेलर भेलिया, फिल्म अभी बाकी है। ये वहाँ के शौक पूरा कहियो नहीं होत बुझली नहीं बुढ़िया। गे यार नकल होइबे करता, तू देखबे करियाई। हाँ तो हमरा आँख देने भगवान, हम देखबे करबै, यहाँ लइए लेब, चलाइए लेब, पिए लेब। तोरा लेखन हेलाओ फैलाओ कहाँ छी, अइया छी वैया छी नहीं करते हमर पुतौ घर में जतने छियै। जैसे अहाँके लोभ ह फ्रिज लेब, दराज लेब, पलंग लेब, बस पलंग लेब, वहाँ के शौक नहीं पूरा होत बुझली बुढ़ी। गे तू रहबे गाँव में, हमर बेटो रहते गाँव में, हमरा बेटा पुतौ के शौक पूरा होइबे करते, देख लियाही देख लियाही। त जाओ ना हम देख लेबै, देख लेबै, हम गाँव में गाँव से भागि नहीं जेबै बुझलियै। गे चुप गे है, कखनी भगबे से कोई देखतौ आ कोई देखबे न करतौ, देख लियाही। आगे बुढ़िया तोरा सब टिटिया दे टोकर वाली के फोन लगले रहत, देखी बतियाई छी लो। आई हो बहू के मारलो हो कहीं नहीं लाज लगे गत्तर में। हाँ कथी लाज लगती है, जय मनोज जय बजे छै। चुप हो, हम जे से बजै छी कैला मारलो हो बहू के हौ। है बिना कारण के मारबै, बड़ थुतू रह गई। चुप हो कुरफुटा बेचारी के बाजू नहीं अभी निमन से। चुप धिया पुता छक तो नहीं बुझबी। चुप हो, हम कथ कथी नहीं बुझी छियै। आई हो तो एगो बात कहै छियै, तू आइ अनकर बेटी के मारलो हो आ तोरा बेटी होत तो दोसर कोई तोरा बेटी के मारतो तोरा केहन केहन मन होत? बोला कैला चुप भ गेल आई? एगो बात कहू छमके? हाँ कह ना। कही हम अपना पीठ से नहीं मारै छियै, हमर माय ही ने जे एगो में दूगो लगा के कहि दै ने तऽ हमरा पीत लहरि जाइए, ताहि दुआरे मारि बैठै छी हम अपना घरवाली के। आई हो पीत से मारि देबो, एको बाजी सोचलो से गलती कइने है कि नहीं कइने, अपना आँख से देखिए तब आप मात्रे मारी है, दोसर से केओ सिखा दे छी अपना घर वाली के मारि दिहा कथू कर दे छिन्ना जरे इन्ना जरे बतियाई ही। लोग तो 10 रंग के बात बजी तो लोके के बात पर मारि देबो। नहीं मारक चाही ना। नहीं मारक के चाही, जैसन तोर माइयो गलती करतो तो माय के गलती नहीं कहै छो, खाली घरे वाली के गलती कहै छो। है लेकिन तो धिया पुता छे, लेकिन तोरा बड़ बुद्धि हो गई छमकी। हो कोनो कन्या बहुरिया के मारी है तो हमरा बड़ दुख लग रही, हमहू केकरो बेटी छी नहीं। हे बहन है तोहर बात हमरा दिल में लागि गेल। हे अब अपना घर वाली के हम कहियो नहीं मारब। तो गलती रहता पीटिहा, गलती नहीं रहता तो केकरो बात पर नहीं पीटिहा। होते बउआ होते, ते दुआरे ये बैठल हिया। हाँ एहि दुआरे बैठली हम, जाइ छियो घरे समझा दे नहीं मारे केकरो बात पर। होते होते जा। देखी ता टोल के आदमी कहै छलै छमकी बड़ नंगटीनी है, आय आ बुद्धि कते है, गिरा गिरा बुद्धि है बउआ के। आब हम अपन माइयो के गलती के सर्च करबै तब अपना घरवाली पर हाथ उठेबै। बेकारे हम मारि दैत रहै छी आ हम अपना घरवाली के जब मारैत रहै छी तऽ माय हमर खुश जे होइत रहे यार। ला न जल्दी। सोचल छली गाछी दऽ देबै बौआ के। सोचल तोड़ देली। ठीक है ले ले आराम से रह, बुझली ना, हम जाइ छियै बेसा तक। हम तऽ आराम से रहबे करब, लेकिन हमरा पर जते झझकै छी ओते सोना पर नहीं झझकबै ओतऽ जाकऽ। हम पागल छी गाय, आय पागल छी हम, पागल छी हम, कुत्ता काटने हमरा। हम से नहीं कहै छी, अहाँके बोली बड़ कड़ा है, ओतऽ जाकऽ बहिन पर ओते कड़ा शासन में नहीं बाजब से कहलियै। से हम बुझि गेलियै के आ बहिन गलती करने तऽ बहिन के दूध चमेटा नहीं मारबै। देखियौ अहाँ ई बात गलत बजै छी, सब बेटी गलते नहीं होइ है, हम अपना सोना के रग रग बुझने छियै, ओ कहियो एगो गलती नहीं कयने है, कहियो दोसर पर आँखि उठा कऽ नहीं तकने है। हे भगवान, तऽ आँखि उठा कऽ नहीं तकने आ कोनो तकने होते तब ओकरा आँखि के हम नजरिया बंद कर देबै ने। बात बजै छी, बहिन पर विश्वास नहीं है लेकिन चुप। एहि दुनिया में ककरो पर विश्वास नहीं। अब उ हमरा नजर से दूर है, हमरा नजर पर छल त हमरा विश्वास है हमर बहिन एना हा ओना हा एना हा, लेकिन नजर से दूर आऊ। मेहमान ओते खराब नहीं है कि बड़े मारते पीटते। चुप हो, कथी मेहमान खराब नहीं है, जे से लगी मारते त मेहमान बच्ची का नहीं, आ हमर सोना खराब है। तू हमरे जने लड़बे, हमरे जने लड़बे आप? लड़े छी हम, अब हम ये लड़े छी, निक बता के कहै छी ने हम। हमरा सोना पर कते दुख अग्नि पड़ल से हमरा पता है, यहाँ के नहीं पता है, यहाँ के मन नहीं है पत्थर अब। ठीक है, तो हमरा बेसी समझो नहीं, बुझली ने? समझावे छी यहाँ के नीक से ओकरा जरे बाप वार्तालाप क के बुझली ने? ओकरे जाके डांट नहीं देबे झूठा के, डटला से कोई काबिल नहीं बचाया, हर बेटी गलती कर से कोनो लिखल नहीं कतौ। कते बुद्धियार छै तू, क्या नहीं गेलियै हम सब जना पागल खाना से आयल छी, पागल खाना से आयल, कतौ कुछ होते त खाली कथी मौगिया के गलती है, बोल फलाना के बेटी है ना, जरूरी नहीं फलाना के बेटी गलत रहती, खाली बेटो गलत रह सके है ना। आ हमरा कुछो कर लो हम बर्दाश्त कर लेबे, लेकिन हमरा सोना दिया कुछो पछताई ओकरा मुंह नोच लेबे हम। केकरा कर्जा दै छी सार के से बुरा नहीं हम हमरा बाप के जान रहे से तगेदा कर्जा जाहो जनकपुर वाली छी। हाँ हाँ हाँ। मेरा मुँह झाप के कर्जा छोड़ै छी। नहीं कहाँ मुँह झपलिए, ओहि दने कहलिए ठेस लागि जेतै ताहि दुआरे सरिया के नुआ ओढ़ि के जाइ छियै। चुप चुप, हमरा देखली तऽ आरो एना मुँह झापि लेलियै। बड़ी हम जानै छी अहाँ कैला निछोहे बात करै छी, कैला अहाँके धारने छी ने? धारने छियै तऽ कहिया छी चुकता? हे बड़ी ओहि दिन अहाँके नहि कहली दहेज पर अड़ल छियै, जखने ओ देलकै तखने हम मुँह पर मारि देबै। पहिले हमरा मुँह पर मारि देबै दहेज वाला ढौआ से। अरे भौजी दहेजे पर माछ मुड़ेले छियै? हाँ बड़ी हमरा ओते आस है अखनी। नहि अहाँके बेटा नहि कमाइ हवे से दहेजे वाला पैसा से हमरा से करबै? बेटा भी नहीं कमाइ छै ताहि दुआरे नहीं एते तकलीफ होइ छै। देश विदेश पठा दी ना ई दहेज के पैसा बाहर से। जेबे करते ने समय आती तब न जाता है। अखनी हमर बेटा धिया पुता हब हेरा भुतला जाए तब जाए। बेटा ब्याह करे से हेराबे ने करता, विदेश में जाते हेरा जाए। हे चुप बड़ी झाड़ी नहीं त अलिया ज्ञान दिया, ओते हमरा ज्ञान नहीं दू। अहाँके पैसा हब ने हम पैसा दऽ देब। बढ़िया बात कहै छी अहाँके मिरचाइ लगैया कब कब आ गया। कैला हमरा बढ़िया बात कहब ये के छी हमर से कहा वाला? दूर भाई तोरा से मुँह नहीं लगब, हमर पैसा टाइम पर पहुँचा देब। जाउ न त न त एरिया देब अखन ते। दूर भाई तो हमरा के एरिया जाउ बा। कैला एरिया कैला एरिया बंद ठान। यो हमरा बुझा उ बात सब मन में एकरा चलते है, ओना जे देखै छी मुँह बिचका के बैठल तऽ हमरो बढ़िया नहीं लगैया। यो ए हे कथी सोचै छियै? नहीं कुछ। हम बुझै छी ओहि दिन हम अहाँके मारली ओहिके लागि सॉरी। हमरा से कथी माफी मांगै छी? कोनो हम कथी करली से? नहीं हमरा बुझल छै बेमतलब में अहाँके मारि देली ताहि दुआरे सॉरी मांगली अहाँसँ। मारा से पहिने सोचै छियै एको बार जे? से तऽ नहि सोचै छियै, मम्मी के कहला पर हम अहाँके मारि देली। अहाँ कोनो आब गलतियो करब ने तऽ हमरा कहि देब कि बात कथी है, तकर बाद हम कोनो एक्शन लेब। नहीं नहीं कैला अहाँ कोनो एक्शन लेब, अहाँके मम्मी जे कहै से करू। हमर मम्मी जे कहतै से कथी करबै हम? माइयो गलती करतै तऽ माइयो के हम छोड़ऽ वाला नहि छी। आब आयल समझ में? हे हमरा एगो धिया पुता बुद्धि देलक जे बिना गलती के नहीं मरबाक चाही केकरो। अहाँके बुद्धि नहीं है, हम अहाँके सोझा में रहै छी, अहाँ हमरा नहीं देखै छी केना रहै छी हमसे। उहे बात हमरा मन में चलै छल ताहि दुआरे अहाँ से ई बात हम बतिया लेलियै। आब टेंशन नहीं लू, अहाँ चिल में रहू आप। हैं ओ बात सब छोड़ू, अहाँ खाना नहीं छी खैना, अहाँ पहिने खाना खा लू तऽ। अच्छा चलू ने तऽ खाना खा लै छी, लेकिन अहाँके कहि देलियै कोनो बात ऊँच नीच होत नहि तऽ हमरा कहब। हेतै हम अहाँके कहि अच्छा चलू। तैया ई लबरी मौगी कतऽ जाइ टूटला बा घर में ओकरा छाड़ा मर्दा वाला जाइ, हम जानै छियै ओकर खेला, हमहूँ जाइ छी। फटाफट फोन कर एहि लए बतिया लै छी कनिका बैठ कऽ। हेलो आइ केला ओते फोन करै छियै? जब बुझै छी कि काम में रहै छी तऽ केला ओते फोन करऽ लगै छियै, जब नहि उठबै छी तऽ। डर लगैत रहे फोन करिते के करिते करिते के करिते केओ देख लेते तब के देखौ की एते डर लगतै कैला बतियाइ छै घरे नहि छी बुझली ने टोलहबा घरे बारे में नहीं हमर ओहिया आयल छी बतियाए लागी पक्का कहै छी हम ई मौगी हमरा टोला के बिकारि देतै सबके टोला में सब कहत रहे है टोकन वाली केकरा से बतियाई है नहीं बतियाई है कि जाने गेलिए सब ओतने सर्च करत रहे बुझलिए अहाँ पेट खाउ की कथो कहियै कि नहि कहियै हे हम अहाँके गोर लगै छी बुझलिए आब राखै छी फोन हम अहाँके हम एकरा नहि कथो कहबै तऽ हमरा टोले पर असर पड़तै अहाँके कोनो काम नहि बुझली ने हमरा बहुते काम है राखू फोन अहाँ गे कोन काम धंधा हौ आय बतियो बतियो कैला काटि देली फोन लगो ना ये हम अपना घर वाला दे बता छले केला ओना अहाँ बजै छी गे गे बेट खाउ की हमरा सिखबी छै रिया ते मुखिन के हम ये छम की हम अपना घर वाला दे बता छले केला होते अहाँ सोचे छे अपन निगेटिव कहीं त बाप मरि गेले से अपना घर वाला जरा बतियाइ छियै क्या बोल ना मुंह में बकार नहीं हो बोल ना बौक भ गेले बैठू ने कहै छी एगो छौड़ा है ना मतलब अंठिया नंबर चलि आयल है तऽ ओकरे से बतियाइ छलियै कहले हमर शादी बियाह भऽ गेलै हम तऽ फोन सोन नहि करू अहाँ गे रंग नंबर हौ कोना में आबि के बतियाइ छी आ रंग नंबर हौ तू ताले नहीं फोन करबी ताले ई नहीं फोन करती हमरा तू उल्लू नहीं बनो है अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै कहै छियै अहाँके रंग नंबर तऽ नहि सुनै छियै हमरा ले बेसी मुंह नहीं के ना जीव निकाल ले मुंह में के हे जाओ एला से बुझले अहाँ अपना काम से मतलब मतलब राखू हम कथी करै छी नहि करै छी रुक, ने अहाँ देखो नहि होत रुक ना तू समझै नहि छी हम तिल बिखनी कत साहब के देख लेलकै समझानी अब गाँव में ढंढोरा पीट देती इतना मन के तिल बिखनी है लखवा लगा छै त फोन नहीं करे लागी त ओने से टुन ओने से टुन भर दिन टुन टुन करत रही मोबाइल में। एक तो हमरो चाल खराब है, हम सबके फोन उठा लै छियै जखनो तखनो। आब अंठिया नंबर एतै त हम सीधा ब्लॉक मार देबै, केकरो जोरे नहीं गप करबी हम, नहीं तो हम बदनाम भऽ जेबी गाँव में, सौंसे गाँव हम।